कखनो-कखनो समयक नदीमे बहैत कथा अपना सबके याद दिअबैत अछि जे ताकत केवल देहक नहि होइत अछि, बुद्धिक सेहो होइत अछि। हरा-भरा, सुन्दर आ प्राचीन मिथिला, जतय नदिया गीत गबैत अछि, खेत लहरबैत अछि आ लोक अपन संस्कृतिसँ बान्हल जीवन जीबैत अछि। मिथिलाक राजा कला प्रेमी छलाह आ हुनकर दरबार सदिखन हँसी-खुशीसँ गूंजैत रहैत छल। मुदा एक दिन दिल्लीसँ एकटा पहलवान एला, ज्वाला सिंह। 7 फुटकर देह, भारी भड़कम काया आ बाही सब ऐना जेना पहाड़क चट्टान होइ। आउ ज्वाला सिंह, मिथिला मे अहाँक हार्दिक स्वागत अछि। महाराज, हम दिल्लीक शेर छी। आसपासक सब राज्यक पहलवान के माइट चटा देलहुँ। सुनलहुँ एहिठाम सेहो बड़का-बड़का मल्ल छथिन। हमहूँ देखी के अछि जे हमरा टक्कर देत? बेटा, शक्ति पर घमंड नीक बात त नहि अछि, मुदा याद राखू, दुनिया में हर कला सँ बाड़ा कोई न कोई होइत अछि। ठीक छैं त, काल्हिखन अखाड़ा में अहाँक परीक्षा होयत। अगिला दिन अखाड़ा जनसँ भरि गेल। हवामे माटिक सुगंध, चारू कात उत्साहक लहर। ज्वाला सिंह जोरसँ गरजल। कौन हेता हमरा सब सामना करे? मिथिलाक पहलवान एकसँ एक एलाह, मुदा ज्वाला सिंह सबके हरा देत गेल। पहिल तऽ पलक झपकिते खसल, फेर चार जन दोसर। की मिथिला में कोई एहन नहि अछि जे ई घमंडी के हरा सके? तखने दरबारमे बैसल गोनू झा उठि गेलाह। साधारण देह, दुबला-पतला, मुदा नेत्रमे चतुराईक चमक। महाराज, हम लड़ब ओकरा सँ। हमर काम मल्ल युद्ध करे के नहि अछि। बचपन मे जखन मल्ल युद्ध करैत रही त एना लागल जेना देह पर भूत सवार अछि। द्वंद्वी के हाथ-पैर टूटि जाइत छल। घरक आदमी रोकि देलक। फेर ज्योतिषी कहलखिन जे हमर हाथ मे मारक रेखा छै, तैं लड़ैत नहि रही। मुदा आब मिथिलाक मानक बात अछि त हम तैयार छी। तू ई दुबला आदमी? अरे ज्वाला सिंह भैया, अहाँ मल के विद्वान छी ने। सैकड़ों पहलवानी जितने होयब, कुश्ती के सरगम त जरूर जानते होयब। सरगम? अरे, सरगम नहि जनै छी त केहन पहलवान छी? चलू, काल्हि हमराक और अहाँक पहलवानी पंचम स्वर, द्रुत लय आ पटक ताल में होयत। ओहो काल भैरव राग में। ई की बात भेल? हम त बस पकड़ि क पटकैत छी। ई लयताल की चीज? राति भेल। ज्वाला सिंह शाही मेहमानखानामे आराम कऽ रहल छल। एकटा दरबारी हुनकासँ भेंट करय अयलाह। भाइ साहेब, काल्हि त कमाल होइत। गोनू झा द्रुत लय मे उस्ताद छथिन। पलक झपैकते रीढ़ मे दरार द दैत छथिन। आ काल भैरव राग? ओ त क्रोधी मल्लक राग अछि, बुझलौ? ज्वाला सिंह के माथा पर पसीना निकाला लागल। अहाँ ई दाव कतऽ सँ सीखलौ? दिल्ली सँ। चलू, आराम करू। काल्हिखन सब देखए पड़त। सुबह अखाड़ा तैयार। गोनू झा गरज उठलाह। आओ ज्वाला सिंह! मुदा ज्वाला सिंह कतौ नहि। पूरा मिथिला खोजल गेल, मुदा ओ भागि चुकल छल। ई कमाल कोना केलौन? महाराज, हम ओकरा सुर, लया, ताल के झंझट में फंसा देलियै। राइत में दरबारी ओकरा से एना डराब बला बात केलखिन जे ओ भागि जाय में ओकर भलाई लागल। नीक लागल त लाइक करू, अपन मिथिला टून परिवार में जुड़बाक लेल सब्सक्राइब करू आ घंटी जरूर दबाउ, जति कोई मिथिला टून कथा अहाँ से छूटि नहि जाय।